मानि लिअ अगर हत्या अखन हेतै तऽ प्रशासन सारा झप्पी दिन हेतै। हँ, दुनू गट्टा धेलक, फाटि मुँह पर देलक, ससरि गेल, ससरि गेल ओ लुंगी। देखे आही रे बा, ओतऽ किछु नहि छलै, ओतऽ फोका छलैए। फेरो आइ सिपाहीसँ धोखा भेलैए, फेरो आइ सिपाहीसँ धोखा भेलैए, फेरो आइ सिपाहीसँ धोखा भेलैए। सुनि लिअ, चाय पीबल अगर भऽ गेल हुए तऽ या पीबते पीबते सुनि लिअ। मात्र दुए लाइनके छै आ भाइके आदेश आग्रह भेलै तऽ मानि लिअ जे छै से भाइके आग्रह, भाइ ने बोल दिया मतलब बोल दिया वाला बात भऽ जाइ छै ने फेर। हँ, आब काटि नहि सकै छी ने, तऽ ओ प्रेम छै। तऽ एकटा मधुबनी स्टेशन परका घटना छै। मधुबनी स्टेशन पर एकटा यात्री यात्रा पर कतहु जाइ छलै तऽ अन्य शहरमे मधुबनी स्टेशन पर गेला। बिहारके प्रशासनिक व्यवस्थासँ तऽ सब गोटे भली भाँति अवगत छी ने। बिहारक जे प्रशासनिक व्यवस्था छै, मानि लिअ अगर हत्या अखन हेतै तऽ प्रशासन सारा झप्पी दिन हेतै। हँ, नहि नहि, सत्य छै ई चीज, ई चीज सत्य छै। परसू मतलब वएह भेलै, सत्य छै। तऽ प्रशासनके जे धीमा चाल छै बुझले अइ, आ प्रशासन बुते आए दिन धोखाधड़ी होइते रहै छै। तऽ यात्री निकलला, स्टेशन पर गेला। ओ दिन ओ रातिके 12 बजै छलै, ओ रातिके 12 बजै छलै अनन्त भाइ, रातिके 12 बजै छलै। आ ओ यात्री जे ओतुका देखलखिन घटनाक्रम, ओकरा ओ लिख देलखिन शब्दमे कि राति 12 छलै, दिन तारल छलै। वएह दिन राति 12 छलै, दिन तारल छलै, खूब हल्ला भेलै, पर्स चोरी भेलै। स्टेशन पर चोरी कोनो नव बात छै नहि, होइते रहै छै। राति 12 छलै, दिन तारल छलै, खूब हल्ला भेलै, पर्स चोरी भेलै। एक लुंगी वाला कोन दुबकल छलै, लुंगी बुझलियै ने? एक लुंगी वाला कोन दुबकल छलै, हाथ मोटरी लेने बेस पोटरी धेने। एगो लुंगी वाला कोन में बैसल छलै, एक लुंगी वाला कोन दुबकल छलै, हाथ मोटरी लेने बेस पोटरी धेने। तऽ सिपाही के ओहि पर नजर चलि गेलै, हल्ला भेलै, सिपाही एलै, लुंगी वाला के मोटरी पोटरी धेने देखलकै। एक लुंगी वाला कोन दुबकल छलै, हाथ मोटरी लेने बेस पोटरी धेने। तऽ सिपाही के ओहि पर नजर चलि गेलै। आब सिपाही की केलक? दुनू गट्टा धेलक ओहि लुंगी वाला के, दुनू गट्टा धेलक, फाटि मुँह पर देलक, दुनू गट्टा धेलक, फाटि मुँह पर देलक, ससरि गेल, ससरि गेल ओ लुंगी। देखे आही रे बा, ओतऽ किछु नहि छलै, ओतऽ फोका छलैए। फेरो आइ सिपाहीसँ धोखा भेलैए, फेरो आइ सिपाहीसँ धोखा भेलैए, फेरो आइ सिपाहीसँ धोखा भेलैए। बहुत बहुत धन्यवाद। आब जेना ई क्रांतिकारी कहै छथि, आओर मिथिला मैथिलीसँ हमरो लगाव रहै अछि, आओर मिथिला मैथिलीके सदिखन लड़ैत रहै छी, येन केन प्रकारेण जाहि तरहे होइ छै पूरा सर्वस्व लगा देने छी। तऽ एकटा अपना कलमसँ लिखने छलहुँ, सत्ताके ललकारैत, चाहे ओ सत्तामे केओ होइ, कोनो राजनीतिक दलके लोक होइत, केतबो पैघ नेता होइत, हुनका ललकारैत हम लिखने रही कि हे रौ सत्ता कान खोलि ले, हमसभ छी मैथिल संतान। ओहि सत्ताके ललकारैत कहलियै, जोरदार थपड़ी देबै अपना अपना लेल। हे रौ सत्ता कान खोलि ले, हमसभ छी मैथिल संतान, आ गंगा के ओहि पार चलबी हैं, चलो ने देबो एम्हर बान। गंगा, गंगा के ओहि पार मगध, एहि पार मिथिला। गंगा के ओहि पार चलबी हैं, चलो ने देबो एम्हर बान। हेरौ सत्ता कान खोलि ले, हम सब छी मैथिल संतान, गंगा के ओहि पार चलबी हैं, चलो ने देबो एम्हर बान। आ मैथिल के कहाँ ताकत देखले, मैथिल के कहाँ ताकत देखले, देखै लए भेटतौ आगू दिन। आ पटना दिल्ली सौंसे हिलतौ, कान में बजतौ जोरगर बीन, कान में बजतौ जोरगर बीन। बहुत बहुत धन्यवाद। इनकलाब, इनकलाब। चलू।